यौ, एक बात कहू जे अहाँ जे एतऽ छोड़ि कऽ गेल छी एकरा से कथी लेल? जे काम, मतलब घरक काम काज कऽ देतै? 4 दिनसँ गहूँम राखल छी। हँ हँ, भेलै तऽ बाबू साहेब घुमानी कऽ कऽ। ठीक छै। केकरा से राखू। बतियाइ आब छी भौजी? ककरासँ बतियेबै अहाँके? जब भी भैया अंगना में छै। आबै छी, खाली फोने में लागल रहै छी ने। अच्छा, फोनेमे पूरा दिन हम लागल रहै छियै। यौ, अहाँके कोनो लाज लिहाज यऽ एको रत्ती? कथी के लाज? हँ? हँ? सएह तऽ कहै छी नहि, अहाँके कथीके लाज रहू? हँ? नहि, जब भी अंगना में आबै छी तऽ खाली फोन पर देखै छी, हैं? नहि। कोनो काम धाम नहि तऽ है ने? अहाँ जे भोरे उठै छियै आ खा लै छियै आ पूरा गाँव घुमानी कऽ कऽ आबै छियै, 4 दिनसँ गहूँम छै बोरामे राखल। अहाँके कहि रहल छी रोज रोज जे यौ पिसा कऽ आनि दियौ, पिसा कऽ आनि दियौ, पिसा कऽ आनि दियौ। रोटी बनबै लए आब रातिमे नहि छै एक चुटकी तऽ आटा। अहाँ माने कि डेली नहि, माने कि कहि सकलियै ने? एक दिन कहि देलियै तऽ बस ओहे दिन हम जायब। हम अहाँके रोज रोज हम अहाँके याद पारब? ध्यान से उतरि जाय। अहीं टाके ओ ध्यान से उतरैया? खेनाइ तऽ मिले जाइया आगूमे। हँ, आब हम ने बौएबै लोकसँ जे तू आटा पैंच दे तऽ तू दे। हँ, तऽ आनि अहाँके देब। कोन गुस्सा गुस्सा नहि, हम जाके पिसा देब। कखन अहाँ पिसा कऽ आनि देबै? फेर की बनेबै रातिमे? तुरते दऽ एबै, तुरते दऽ देत। तऽ शाममे दोकान खोले तऽ शामेमे ने देबै, आँय? कि एखन दोकान बन्द हेतै? भोरे जहन दऽ दऽ आयल रहितियै तहन तऽ एखन भऽ जैतै, रातिमे भऽ जैतै हमरा। हँ, फेर तऽ ककरो बोलू ने सोचि कनि नहि भूख लिअ। लागल है, हमरा खाना दू। भूख लागल यऽ? नहि छै खाना, नहि बनेबै। हँ, देखियौ, माने कि दोपहरमे खाइ छी तऽ अहाँके मालूम है, तऽ फेर खाना खाना की? हँ यौ, खेनाइ तऽ हमरा मालूम यऽ जे अहाँ 10 बेर आबै छियै खाइ लेल। हँ, लेकिन अहाँके रहैया कोनो चैक? कथी हमरा चाहके नहि है, आँय? कथी चैक नहि रहैया की? हँ, आटा पिसा देब, ज्यादा हमरा पर बोलू ने। हँ, तऽ खाइ लेल ओना नहि देब, बुझलहुँ? खाइ लेल देब से की कहै छै? देखो, माने खाय ला भूख लागल हमरा, खाना हँ, नहि जामे देब तक ने? हमर काम नहि कऽ देब तामे तक नहि देब खाइए खाइ तऽ लेल। शाममे पीसे है, शाममे हम पिसवा देब, ज्यादा नहि बोलू। पीसै छियै। हम कथी लेल ज्यादा बाजब? हमरा ज्यादा बाजैके अधिकार यऽ? अगर अहाँ काल्हिो कहने रहते, आब चौथा दिन कहलियै तऽ ओहे ध्यान हमरा से उतरि गेलै, खेले किया मे हम भूलि गेलै। काल्हि खन दिनमे नहि कहने रहौं भोरे खुमा 10 बजे सबमे? हँ, तऽ जखनी हम जाइ छी तखनी कहू, आब हमरा पहिले नहि कहू। तऽ कखन अहाँ अङ्गनामे रहै कखन छियै? हँ, कखन अहाँ अङ्गना आबै छियै? अहाँके हम तखन कहब से कहू माने ने। हमरा खाली कनि बाहरो रहै छै तऽ अहाँके खाली तकलीफ होइ बाहरो जाइ ने? रहै छियै, अथियो रहै छै। खाली घरमे रखू एगो भरि दिन? बात कहू, बताउ ने। एना केने से अहाँके दिन जायवला यऽ? हँ, दोसरके कमाइ पर अहाँ पेट भरि लै छियै। हमर घरवला जे ओतऽ कमाइ छै से सब दिन अहीँके भरैत कथी रहत? दोसरके कमाइ पर? हँ? भैयाके कमाइ। तऽ भैयाके कमाइ छै, भैयाके अधिकार छै जे अहाँ छोट भाय छी तऽ अहाँके खुआएत कमाए कऽ, तऽ अहूँके तऽ अधिकार यऽ ने जे भैयाके पीठ आइ लागल रहबै? कमाइबै ने कि खाली खाली कमाइ कमाइ करै छै? कहिया कमेबै? अभी माने जिंदगी भर तऽ कमाइए के है, आँय? बस खाली सीट जीट कऽ लै छी आ बस पूरा गाँव हँ, घुमैत तऽ रहै ज्यादा छी। हँ, तऽ हम तऽ या माने फिट फाट रहै छै तऽ अहाँके तऽ जलन होबे फिट करे। फाट रहै छै। अथी करै तऽ छी। कमेबै ताहि पर फिट फाट अपना कमाइ पर मे रहू। हँ, तऽ आइ बुझलहुँ ने काल्हि ने? कमेबे आ करबै। दोसरके कन्धा पर जे बन्दूक राखि कऽ चलाबै छी से नहि चलाबू, बुझलहुँ? कथी हम? हँ, तऽ अहाँ से बहस नहि करब। नहि नहि देबै ने? करू नहि देबै बहस। ने खाना? नहि देबै ने, नहि देबै हँ, खाना। हमरा डर लागै छै ने हमरा। भूख खाना लागल है। केना खाना नहि देब? दै छै, नहि खाना दू तऽ तऽ देबे बहस नहि करब। करब, बहुत भऽ गेल। हँ, खायके तऽ खाउ, नहि तऽ हम